कहल जाइत अछि प्रेम जाति वर्ण आ उमर किछु नहि देखैत अछि आ प्रेम अजर अमर सेहो होइत छै। लहान नगरपालिकामे रहल एकटा ऐतिहासिक तथा धार्मिक फुलवारी प्रेमके तेहने भावनाके प्रतिनिधित्व करैत अछि। लहान वडा नम्बर 12 आ 22 के बीचमे अवस्थित प्राचीन सलहेश फुलवारी प्रेमके प्रतीक स्वरूप प्रत्येक वर्षमे एके दिन मात्र फुलायवला फूलके लेल चर्चित अछि। प्रेम के प्रतीक स्वरूप वर्ष में एक दिन मात्र फुलाय वाला रहस्यमयी फूल देखऽ लेल प्रत्येक वर्ष वैशाख 1 गते के दिन ओहिठाम भारी मेला लगैत अछि। स्थानीय भाषा में हारम कहाय वाला सुनाखरी के गाछ पर ई रहस्यमयी फूल फुलाइत अछि। एहि जंगल में आन बहुतो सुनाखरी के गाछ सब छै से सब नहीं फुलाइत अछि, मुदा एहि गाछ पर निश्चित समय पर प्रत्येक वर्ष फूल फुलाइत अयलासँ तेकरा आश्चर्यक रूप में देखल जाइत अछि। एहि क्षेत्र के तत्कालीन राजा आ मालिन बीच के प्रेमिल किंवदंती संग जोड़ाइत अयलासँ हारम के एहि फूल के अमर प्रेमक प्रतीक के रूप में पूजा कयल जाइत अछि। राख्नु वैशाखमा फल्छ, मेलाको दुई दिन पहिला, 10 दिन पहिला राख्नु न कि त्यो फुल हुन्छ नि, त्यो यस्तो आउँछ कि त्यसको आउँछ, त्यो टुप्पो हुन्छ नि, त्यस्तो आउँछ, कोरी आउँछ। त्यसपछि मेलाको दिनमा पुरै फलिहाल्छ आफै। त्यसपछि चाहिँ 2-3 दिन बस्छ, त्यो रहेछ। त्यसपछि आफै त्यो लुप्त भइहाल्छ, माथि नै तल झर्दैन। हारामको त थुप्रै छ, यो मोटो मोटो छ नि, यो मोटो उयो मोटो थुप्रै छ हारामको गाछी रुखहरू यता। तर हारामको दुई यता 3वटा छ नि, त्यसको अगाडि 4वटा, त्यो दुईवटा मात्र फल्छ, एउटा पातलोमा एउटा मोटोमा। विक्रम सम्वत 1325 में ई क्षेत्र महिसोथा राज्य के रूप में प्रसिद्ध छल आ ओहि राज्यक राजा छलथि सलहेश। राजा सलहेश आ कुसमा अर्थात फुलवारी के मालिन बीच प्रगाढ़ प्रेम छल। एक दोसर के हृदय से पसंद करैत अयलो पर पारिवारिक कारण से सलहेश आ कुसमा बीच विवाह नहीं भ सकल। कालांतर में दुनू के मृत्यु पश्चात वैशाख के पहिल दिन प्रेमिका मालिन राजा सलहेश के प्रतीक्षा में फूल बनि कऽ एहि गाछ पर प्रतीक्षा करैत आयल बातक विश्वास कयल जाइत अछि। यता चाहिँ जङ्गल थियो होइन, त्यो फुलहरू थुप्रै थियो है रुखहरूमा। अनि त्यो मालिन महारानी र सलहेश महाराज, मालिन महारानी आउँदाखेरि उताबाट मानिदाबाट नआएर अनि फुल टिप्न आउँदै थियो यता फुलबारीमा है। अब सलहेश महाराजले उता त्यो बाहिर छ नि त्यो आँखा भन्छ आँखा, त्योमा कुस्ती लड्दै थियो है। अनि यिनीहरूको नजर चाहिँ पर्यो, त्यो फुल टिप्दै टिप्दै उनीहरूलाई भेट भएर हुँदै हुँदै अनि अहिले प्रेम भएछ उनीहरूलाई यो फुलबारीमा। अरे थुप्रै कहानी त्यति त हामीहरूलाई थाहा छैन अहिले। लहान के मुख्य चौक से 3 किलोमीटर पश्चिम पूर्व पश्चिम राजमार्ग के दक्षिण भाग में रहल सलहेश फुलवारी 12 बीघा से बेसी क्षेत्रफल में पसरल अछि। फुलवारी भीतर उत्तर दिश मालिन के गह्वर अछि आ तेकर 50 मीटर दक्षिण राजा सलहेश के मूर्ति स्थापना क कऽ मंदिर बनायल गेल अछि। जात जाति बीच होइत आयल विभेद के अंत के संदेश सेहो ई मंदिर दैत अछि। राजा सलहेश स्वयं तराई मधेश में दलित कहेनिहार पासवान जाति के छलथि, ताहिसँ एहि दुनू मंदिर के पुजारी सह समुदायक अछि। मेला में अनिहार ब्राह्मण क्षेत्री अर्थात कथित ऊंच जाति के लोक सब सेहो एहि पुजारी सभक हाथ सँ सहर्ष प्रसाद आ टीका ग्रहण करैत अछि। मैथिली ऑनलाइन के लेल नवीन कर्ण के रिपोर्ट। मैथिली ऑनलाइन अपन भाषा संस्कृति के संरक्षण संवर्धन तथा प्रवर्धन के उद्देश्य सँ संचालन में आयल अछि। एकरा लाइक सब्सक्राइब तथा शेयर सेहो करू।